प्रणाम सब गोटेके। आइ मकर संक्रांति छी। आइ की कहू, सोचलहुँ कि धूप उगतै। भोरे भोरे उठलहुँ तऽ अन्हार कुप कुप देख रहल छी। काल्हि धूप ततेक उगल छलै ने से धूपमे रहल नहि जाइ छलै ककरो रौदामे। आइ ततेक अन्हार कऽ देने छै यौ सूरज देव, कतऽ छी यौ, उगियौ ने यौ, नहायब यौ। आइ तिला संक्रान्ति छलै से सोचलहुँ भोरे भोरे उठि कऽ नहायब आओर मुरही मुरलाइ आ चुरलाइ दुनू खायब। लेकिन की कहू, ई देखियौ ने सूरज देव उगबे नहि केलखिन यौ। हमरा तऽ डर होइए कि कहीं कतहु रहि नहि जाउ। आ माँ माँ कहलियै माँके, हमरा जल्दी दऽ दे खाइ लए, हम आइ नहेबो धोएबो नहि, बिना नहेले खेबो। तऽ माँ कहलकै बिना नहेले तऽ मिलतौ नहि खाइ लए, आइ तऽ नहा पर बेटा करतौ। तऽ आब की करू हम? तऽ माँ कहलियै हम नहि नहेबो भऽ, लेकिन खाइ लए दे, नहि खेबो लेकिन नहि नहेबो, हटा, नहि खेबो नहि नहेबो। बड़ा शौकसँ सोचने छलहुँ कि आइ चुड़लाइ मुरलाइ दुनू खैतहुँ। आ माँ तऽ मना केलथि कि नहि नहायब तऽ खाना मिलैवला अछि नहि, नहि मिलत। तऽ आब की करब? सोचला हम तऽ सूर्य भगवानके वेट करै छियनि, इन्तजार करै छियै, उगता तऽ उगता, नहि तऽ जय सियाराम। हम तऽ नहि नहेबनि, हम एहन मौसम हम नहि नहाइ छी, हमरा बड्ड डर होइए ठण्डासँ, सच्चे कहै छी। तिला संक्रान्तिके दिन साथ साथ खिचड़ी सेहो बनैए की बौआ सब? बौआ सब, देखियौ, ठण्डी नहि लगै छै? देखियौ, आउ आउ, देखियौ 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 एकरा। हमरा ठण्डसँ बेहोश भेल जा रहल छी धीरे धीरे, एकरा सबके ठण्डे नहि लगै छै। देखियौ, एगो गैया छै, एगो हेबा घूमि रहल यऽ। बौआ, कान उआ कमसँ कम लगा ले, बहुत ठण्डी छै। आँय, बिन कहियो हमरा ठण्डी नहि लगैए, हम जवान जवान छी। बाप रौ बाप, तऽ हमसब की भऽ गेलियै यौ? ठीके छै, चलू। लेकिन देखै छियै, माँ कहलखिन नहा ले बौआ, आइ कऽ देने छियौ। तऽ जाइ छी नहायब, तऽ देखै छियै खेबाक तऽ छैहे मुरलाइ चुरलाइ, तऽ नहाइए लै छी, कनिक नहा लेब, अपन पानि ढारि लै छी हल्का। ठीक छै, आओर ने देखबै छी अहाँके, हम आगिओ केने छियै, पूरा घरपर आगिओ केलहुँ हन। आउ देखबै छी। गेट छै, घरके आङ्गन छै। एलहुँ, देखियौ आगि केने छै, देखियौ कते नीक आगि छै। आइ हम नहि नहायब तऽ हैब, बड़ा ठण्ड छै यौ। नहि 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 नहायब, मरब जियब तऽ अगलो साल नहायब। हँ, हमरा नहि खेबाक तेबाक यऽ चुड़लाइ मुरलाइ। हँ, जे खायत से नहायत, हम नहि खायब, नहि नहायब। खाली खिचड़ी दऽ देब खाय लए हमरा। नहि नहि, खिचड़ी तऽ खेबे करबै। ओ आगि तऽ देखा देलहुँ। हमर चाचीसँ कनि, चाची हमर चिढ़ा रहल छथि, नहि नहायब तऽ खाना मिलैवला नहि यऽ। चाची कहि रहल छथिन अहाँ नहि नहायब तऽ आइ अहाँके मिलैवला नहि यऽ खाय लए, कोइ नहि देत खाय लए, नहि खिचड़ियो देत खाय लए। हम कहलियै यौ, हमरा खिचड़ी एकटा दऽ दिअ, हम नहि नहायब तायब, जियब तऽ अगलो साल नहा लेब, काल्हिओ नहा लेब, दोसरो दिन नहा लेब। काल्हि तते रौदा उगल छलै, हे भगवान, हे सूरज देव, कतऽ छी यौ? रौदा उगा दियौ ने, रौदा उगाउ यौ, हे कनि रौदा उगियौ, कनि रहम करियौ हमरा सब पर। ई तऽ अन्हार कुप कुप जे केने छियै से ककरो किछु नहि सुझाइ दै छै। देखियौ ने, हम तऽ की कहब, देखियौ अन्हार कुप कुप केने यऽ। चलू, बच्चा सबके देखियौ ने, ठण्डे नहि लगै छै यार, हमरा किछु समझेमे नहि अबैया। देखियौ ई बच्चा सबके। रे बौआ सब, तोरा सब ठंडा नहि लगै छौ? अच्छा, हमरा तू वीडियो देख आओर खोलि लेलक कि मतलब देखियौ कि हम हीरो बनि गेलहुँ हन। छोड़ा, देखियौ आइके धिया पुता सबके, देखियौ ने, ठण्डिए नहि लगै छै, कहै छै कि देखियौ ने, हम हीरो बनि गेलहुँ हन। कान खोलि कऽ देखबऽ लगै छै तुरन्ते कपड़ा खोलि कऽ। नहा ले ने बौआ, जल्दी नहेलक कि नहि? कते मिललो खाइ लए चुड़लाइ आ मुरलाइ? आब जाइ छी नहाय लए। अच्छा, आब नहेबे करबी? मतलब तो सब भूख नहीं लागल छौ सएह ने? 10-11 बजे खाय वला आदमी। मतलब आब नहि ओते चुड़लाइ मुड़लाइ मोन जाइ छौ ने? हँ, नहि नहि। पहिले बड्ड मोन जाइ छलौ ने? एगो मुँहे धो रहल छै। आब नहि नहेबै यौ, की कहू। की कहली? आब नहि नहेबै। आइ नहि नहेबे? आइए नहि हेतै, कैंप लगतै हाई स्कूल पर। जाइ छी नहा कऽ। अच्छा, नहा कऽ जेबही सरसँ? हँ। अच्छा, कथी छै से? कैंप छियै। कैंप लागल छौ एनसीसी वाला? हँ। बाजियो घुमि रहल छै। देखियौ, एक आदमी देख लियौ। हँ, तऽ ओकरा ठंड लागै छै तऽ लगे नहि छै। तोरो ठंड लगै छै तऽ लगे नहि रह। इच्छा खाली ठंड नहि लगै छै ने रह। तऽ नहिए गेल छली ट्यूशन। ट्यूशन कते कते बजे ट्यूशन चलि जाइ छी तू? 6 ट्यूशन बजे। देखियौ, ई ट्यूशन 6 बजे चलि जाइ छै भोरे भोरे। हम 6 बजे पढ़ले रहै छी। धियापुता जोश अभी बढ़िआँ छै बौआ, उएह जोशमे रहै हमेशा। ठीक छौ ने? तऽ जो चुड़लाइ मुड़लाइ, जो नहा धो कऽ कर गऽ, खो गऽ। खिचड़ी सेहो बनले हेतौ घरमे। हँ, बनि गेलै। जाओ। बौआके आब जाड़ लगलै हन कनि। देखियौ बौआ, आ देखियौ बौआ सबके आब जाड़ लगलै। विकास, अनियौ, अनियौ, अहाँ अनियौ ने यौ, अनियौ ने। जखन हमसब धियापुता छलहुँ तखन हमरा सबके बड्ड लोभ दै छलथि हमर दादी सब कि जाउ बौआ, पोखरिमे नहेने आउ, जाबे डुबकी लेब तएटा चुड़लाइ मिलत। हमसब वएह लोभसँ जाइ छलहुँ कि जे चुड़लाइ मिलत। चुड़लाइ की मिलत, आबिकऽ घरपर आबिकऽ नहा नहा कऽ घरपर अबै छलहुँ, पोखरिसँ नहा कऽ घरपर खाइ छलहुँ। तब बुझलियै धीरे जखन पैघ भेलहुँ तब पता चलल हँ, ई तऽ हमरा सब ठकै छलखिन हमर दादीमाँ। अहाँ सब बताउ, अहूँ सबके एहन बात सुनने हेबै, अहाँके दादीमाँ सब जरूर कहने हेता। जेकरा जेकरा याद अछि ई बात, ओ जरूर कमेंट बॉक्समे शेयर करब। आब हमरा सबके ठकि लिअ, हम नहि ठकायब। नहि नहायब, नहि खायब। हमरा नहि चुड़लाइ नहि खेबाक यऽ। हम नहि नहायब, हम जियब तब अगलो साल खायब, काल्हिओ खायब। हम तऽ ई वीडियो बनबैके लिए कनि बाहर आयल छलहुँ, तऽ बच्चो सबके देखलहुँ घुमै छलै, तऽ ओकरो साथ कनि वीडियो बना लेलहुँ। अहीं सबके लिए कनि माहौल सब देखा दै छी केहन छै। तऽ हम तऽ आब निकलैवला छी नहि घरसँ, हम जाइ छी सुतब। आब गरमाइ लए जाइ छी हम। नहि, ई बाहर मरि जायब हम रहब तऽ। चलू।